रक्षणीयं जसः कामं धिग्धनं जस सा बिना। जे लोक धन अर्जित करैए आ ओहि धनके यदि रक्षा कयल नहि गेल आ ओ दानमे खर्च नहि कयल गेल तऽ ओ धन से बेकार थिक। तैँ एहिमे कहल गेलैए रक्षणीयम जसः, जाहि धनसँ जस नहि भेल, प्रतिष्ठा नहि भेल, इज्जत नहि भेल, ओहि धनके धिक्कार। एहि तरहके शास्त्रमे उल्लेख छै। आइ हम से धन रहए तऽ ओकर रक्षा दान आ भोग एहि दुइटामे करी, ई बात निश्चय छै। तैँ ओ तखन ओ रक्षित भऽ जाइ छै आ से यदि नहि भेल तऽ ओ चल जाइ छै से खातामे, नरक खातामे चलि जाइ छै। ओ चोर, बदमाश, गुण्डा, लोफर ईसब ओहि धनक भोग करैए। तैँ धनके रक्षा करऽके चाही। धन रहैत यदि ऋण भए गेल तऽ ऋण होइत देरी ओकर उपाय छै ओहि ऋण मोचनके, जे ऋण नष्ट भऽ जाय, ऋण चुकता भऽ जाय, तकरा लेल से मङ्गलके स्तोत्र पाठ करी तऽ ओ ऋण जे रहै छै से जल्दिए खतम भऽ जाइ छै, ओकरा ओहिसँ ओ लोक मुक्त भऽ जाइए। तैँ ओकरा ऋण मोचन मङ्गल स्तोत्रके नामसँ कहल गेलैए। आइ हम ओ वएह ऋण मोचन मङ्गल स्तोत्रक पाठ शुरू कऽ रहल छी। ओम मङ्गलो भूमिपुत्रश्च ऋणहर्ता धनप्रदः स्थिरासनो महाकायः सर्वकामविरोधकः लोहितो लोहितातश्च सामगानां कृपाकरः। धरात्मजः कुजो भौमो भूतिदो भूमिनन्दनः अङ्गारको यमश्चैव सर्वरोगापहारकः वृष्टेः कर्तापहर्ता च सर्वकामफलप्रदः। एतानि कुजनामानि नित्यं यः श्रद्धया पठेत् ऋणं न जायते तस्य धनं शीघ्रमवाप्नुयात्। धरणीगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं। स्तोत्रमङ्गारकस्येतत् पठनीयं सदा नृभिः न तेषां भौमजा पीडा स्वल्पापि भवति क्वचित्। अङ्गारक महाभाग भगवन् भक्तवत्सलः त्वां नमामि मम शेख मृणमाशु विनाशय। ऋणरोगादिदारिद्र्यं जे चान्ये पाप मृत्यवः भयक्लेशमनस्तापाः नश्यन्तु मम सर्वदा। अतिवक्र दुराराध्य भोगमुक्तजितात्मनः तुष्टो ददामि साम्राज्यं रुष्टो हरसि तत्क्षणात्। विरिञ्चि शक्र विष्णूनां मनुष्याणां तु का कथा तेन त्वं सर्व वस्त्वेन ग्रहराजो महाबलः पुत्रां देहि धनं देहि। त्वामस्मि शरणं गतः। ऋणदारिद्र्य दुःखेन शत्रूणां च भयात् ततः। एभिर्द्वादशभिः श्लोकैर्जस्तौति च धरासुतं महतीं श्रियमाप्नोति ह्यपरो धनदो युवा। ई विमोचन से ई स्तोत्र जे हम पाठ केलहुँ हेँ, जे केओ ई पाठ करै छथि, एहन कतेक गोटेके मङ्गलक दोष होइ छै, ओहि मङ्गलक दोषके निवारण। मङ्गल तऽ केहन केहनके सतबै छै, तखन फेर मनुष्यक तऽ कथे कोन। हम अहाँ मनुष्य छी, कखनो मङ्गलक ग्रहके से जखन आगमन भऽ जाइ छै तऽ ओहि समयमे ई स्तोत्र पाठ कयलाके बाद ऋण मुक्ति सेहो होइ छै, मङ्गल प्रसन्न सेहो होइ छथिन आ अनेक तरहक सम्पत्ति देबऽके लेल ओ तैयार भऽ जाइ छथिन, धनो दै छथिन आ नीक रास्तो देखबै छथिन, शत्रुके भयके सेहो नाश कऽ दै छथिन, ऋण मुक्ति दरिद्रता सेहो नष्ट भऽ जाइ छै। यदि पुत्रक इच्छुक, पुत्रे इच्छुक जे केओ अछि तऽ ओकरो पुत्र लाभ भऽ जाइ छै आ की नाम छियै, ओ हुनका आगमनसँ ग्रहराज कहबै छै ई मङ्गल ग्रहक राजा। तैँ लए कऽ ई मङ्गल स्तुति, ई मङ्गल पाठ से मङ्गल स्तोत्र पाठ अवश्ये लोक, हम जे कऽ रहल छी, ई यदि चीज अपना नहि कयल जाय तऽ एहि चैनलके फोड़ि कऽ जे अहाँके मिथिला वचनमे ई हमर ई यूट्यूबमे जायवला छै, तऽ ओहिसँ जे केओ से ई सुनताह हुनको ऋण मुक्ति हेतनि आ ओ मङ्गल मङ्गल ग्रहके शान्ति सेहो भऽ जेतनि। ई बात हम से एकदम दृढ़ संकल्प कऽ कऽ कहै छी जे हुनकर सब बाधा नष्ट भऽ जाइ छनि। ई कहैत हम से आब से ओहि अन्त तक आबि गेलहुँ हेँ आ ई एकर ई जे छै से स्कन्द पुराणमे भार्गवके कहल ऋण मोचन मङ्गल स्तोत्रके अन्त भऽ गेल। ई करैत देरी हम आब एकरा अन्त कऽ लेलहुँ। मङ्गल भगवान की जय।